हम कुसुम झा एकटा कॉमेडी बाजि रहल छी जे एक गोटा कहलखिन, गे दाइ गे दाइ, हमरा घरवला जे होइ अइ से बड्ड बात कहैए, मोबाइल चलाबै लए बड्ड बात कहैए। तऽ हम हुनका सिखा देलियनि कि यै, हुनको खोलि दियनि फेसबुक, तऽ ओहो देखऽ लगता तऽ अहाँके बात कहनाइ छोड़ि देता। गै मैयो, ओ की केली, खोलि तऽ लेली, बादमे तऽ हमरे पीछा पड़ि गेली। या एहन छथि, ओहन छथि, ओहन छथि, हमरे कहऽ लगली। हम कहलियै, देखियौ, कहै छै जे लोक दूटा पाइ दी आ बुद्धि नहि दी, तऽ सिखाबी नहि, नीक बात सिखेबै नहि तऽ अहीँके पाछाँ पड़ि जायत, अहीँके पाछाँ पड़ि जायत। हमरा तऽ हक्को बक्को सनके मोन भऽ गेल। हम कहलियै, की सिखा देलियै? नीक सिखेलियै तऽ कनिक हमर नाम कहितै, बड़ाइ करितै, तऽ हम दोसरोके सिखैतहुँ। तेहन बात कहलक जे हम ककरा ककरो नीक बात सिखेबै? हमरा तऽ कहबो कर तऽ चुप्पे रहि जायब। केहन लागल कॉमेडी से कहबै सखी।